व्यक्तित्वके अगर बात कयल जाय तऽ नेताके व्यक्तित्व सेहो देखबाक छै। व्यक्तित्व केहन टाइपमे बब्बू सिंहके लागि रहल छथि? महंत छथि। महान छथि, एक भाईचारा छनि, युवक नेता अछि आ हमरा सबके बीचमे हमरा सबके मन लायक नेता छथि। बात व्यवहारमे अच्छा छथि, काम ध्यानमे अच्छा छथि। तेँ हमसब पूरा समाज ग्रामीण मिलके चाहै छी कि एक बेर हमसब हिनका लाबी ओहिमे आ हमरा सबके हिनकासँ काम हैत। मतलब लागि रहल अइ जे अहाँ सब आइए उत्साह देख रहल छी जे सम्मानके लिए। नहि, पहिलहुसँ उत्साह छलै, एहन कोनो बात नहि चलेगा। मधुबनी नगर निगमके जे ये से बात जे छै से चरम सीमा पर छै। जतेक उम्मीदवार सब छथिन, ओ मेयर रहथि या डिप्टी मेयर रहथि, सब अपना अपना तरहसँ जे छै से आशीर्वाद यात्राके रूपमे जे छै से काज कऽ रहल छथि। आ जेनाकि सब सब जानि रहल छै जे डिप्टी मेयरमे जे छथिन से बब्बू सिंह जे छथिन से बहुत ही नीक अपन ओ जे छनि चुनावके जे कैम्पिंग छै कऽ रहल छथिन आ हर जनतासँ जे छै से हर वार्डमे जा जा कऽ अपन वादा जे छै आ जनताके समस्या सुनै छथिन, ताकि अगर जनता हुनका चुनै छथिन तऽ ओ समस्या जे छै से केना जे छै समाधान करथिन। ताहि दुआरे जे छै से हर वार्डमे आशीर्वाद यात्राके रूपमे जनता सबसँ रूबरू होइ छथि। अहाँ सबके बता दी, ई वार्ड नंबर 11 अइ, जतऽ हुनकर जे छलनि हेँ से आशीर्वाद यात्रा भऽ चुकल अइ। तऽ उएह आशीर्वाद यात्रामे किछु जनता सब जे छथिन से ठाढ़ छथिन, जे सब हुनका सबके अन्दरमे उमङ्ग छनि जे डिप्टी मेयरमे बाबू सिंह आयल छलखिन हेँ, तऽ की डिप्टी मेयरमे जे बाबू सिंह आयल छलथि हेँ आशीर्वाद यात्रामे, तऽ केना की हुनका देख रहल छियनि? हमसब देख रहल छियनि, हमसब जनता छी 11 नम्बर वार्डके आ हमरा सबके विचार छनि कि बहुते लोक खड़ा भेल छथि, नेता तऽ बहुत छथि, ताहिमे हमरा सबके चॉइस पसन्द नेता अछि जे हमसब पूरे आदमी मिलके मेहनत करू जे हमरा सबके काम आयत। वोट लऽ लेलैए, चलि जाइए, हमरा सबके आइ तक कोइ नहि भेँट केलक, लेकिन ई हमरा सबके विश्वासी नेता है। हम पूरा जनता मूड बनेने छी कि एहिबेर बाबू भाई आबथि हमरा सबके बीच। हिनका जानै छलियै ने पहिले से? हँ, जानै छलियै कि भच्छीके मुखियो छलैए, मुखिया अखन तक वर्तमान मुखिया छलैए काम बवाराके मुखिया छलै जी, आ ओ ओहिठाम काम केलकै, ओहिठामके जनता सब हमरा सबके बतेलक। ताहि दुआरे हम पूरा जनता मिलके बवारामे हुनकर काम देखलियै ने जो कोन तरहके केलखिन। तेँ बहुत बढ़िआँ काम केलखिन गे, बहुत बढ़िआँ गरीबके। आशीर्वाद यात्रामे एलथि है तऽ समस्या अहाँ सबके सुनलथि है? समस्या हमरा सबके सुनि लेलखिन हन, जे सब हमरा सबके बुझेला हन कहलियै हन, लेकिन हमरा सबके एके गो इएह बात छै जे युवा छै आओर युवा लड़का जते हमसब छी जे बब्बू भाईके समर्थनमे छी। हमरा सबके युवा नेता चाही आओर हमसब युवाके। युवामे बहुते ठाढ़ छथिन, अहाँ केना देख रहल छियै जे ई अगर डिप्टी मेयरमे ठाढ़ होइ छथि, अहाँ सबके जे समस्या छै ओ समस्या दूर करता? हाँ, समस्या दूर करता। पहिले तऽ ओहि पद पर एता तकर बाद ने दूर करता। आओर अभी भी कोनो एहन बात होया, विचार होया, फोन करै छियै तऽ तुरन्त चलि आबै छै, से हेल्प करै छै? जी, करै। आ पहिलेसँ जान पहचान छलै बाबू सिंहके? डिप्टी मेयरमे जे छै से पहिले हुनका चिन्है छै, हुनकर व्यक्तित्वके चिन्है छलियै? जी, हम हुनका 10 सालसँ चिन्है छथिन। भवारा पंचायतमे बहुत अच्छा ओ काज काज करने छथिन आ हमसब हिनका भरपूर मात्रासँ हिनका वोट दिलेबै आ की जीत नाम मिलतै अछि? हुनका। आशा देवी। आ डिप्टी मेयरमे एहिबेर जे ये अहाँ सबके पंचायतसँ निगममे शहरमे एलै, एहिबेर अहाँके मेयर डिप्टी मेयर सबके चुनऽ पड़त, तऽ डिप्टी मेयरमे बाबू सिंहके केना देख रहल छियै? मने जे हमसब साथे छी बाबू सिंहके। यानी सब डिप्टी मेयरमे बाबू सिंहके? हाँ, साथे छी। बहुते लोग ठाढ़ छथिन, लेकिन अहाँ बबुए सिंहके हाँ चुनबै? हाँ हाँ। हुनके देबनि वोट? हाँ। हुनके जितबऽ चाहै? हाँ, हुनके जितबऽ चाहै छी। आ जे सब महिला मोन विचार बना लेने छियै? हाँ, सब महिला मोन विचार बना लेने छी जे बाबू सिंहके हमरा जितबै। से जते शक्ति हेतै ओते हम विचार कऽ देबै। यानी बबुए हाँ। सिंहके हाँ, बाबुए सिंहके, हाँ। अनबनि? हाँ हाँ। आ केना देख रहल छियै, डिप्टी मेयरमे किनका अनबनि? बब्बू सिंहके। बबुए सिंहके अनबनि? बब्बुए सिंहके अनबनि। आ देख सकै छियै महिला सब जे छथिन से डिप्टी मेयरमे बाबू सिंहके सपोर्ट देख कऽ सकै रहल छियै छथि। जे आइ डिप्टी मेयरके उम्मीदवार बब्बू सिंह जे छै से सप्ताह वार्ड नंबर 11 मे आशीर्वाद यात्रा केलथि है। आ जे एतऽके वार्ड नंबर 11 जे सप्ताह अछि, एहिके जे जते वार्डके जनता छथिन से बहुत अपन आशीर्वाद देलखिन हेँ। आ समस्त जनताके लगलनि हेँ जे डिप्टी मेयरमे अगर बब्बू सिंह ठाढ़ होइ छथि तऽ ई जे हिनका सबके जे समस्या छनि जे पंचायतमे छल ओ शहरीकरण भेल है, तऽ कतहु कतहु ने कतहु ई डिप्टी मेयरके अगर हम चुनी तऽ ओ निदान करता। आ देख सकै छियै जे हुनका आइ सम्मान कऽ रहल छथिन, एतऽके जनता जे छथिन से कऽ रहल छथिन, सम्मान कऽ रहल छथिन। आ कतहु ने कतहु सम्मानके जे छै पीछा तथ्य छुपल छै जे कतहु ने कतहु हिनका सबके डिप्टी मेयरके जे छनि से चहेता उम्मीदवार आओर हिनका सबके अनुसार जे छनि से हिनके वोट देथिन आओर जिताबैके जे छै से पूरा हिनका सबके कोशिश रहतनि। आओर हिनका सबके अनुसार जे छै से डिप्टी मेयरके जे उमंग छनि हिनका सबमे से लागि रहल अइ जे आइए ई डिप्टी मेयरमे ई सब चुनि लेलथि हेँ। आ की केना देख रहल छियनि? ठीक है। अहाँ सबके की मतलब लागि रहल अइ जे अहाँ सब आइए उत्साह देख रहल छी जे सम्मान के लिए? नहीं, पहले से उत्साह चलेगा, एहन कोनो बात नहीं चलेगा। मतलब देख रहल छी जे बाबू सिंह आ जे डिप्टी मेयरमे एता तऽ अहाँ सबके वार्डके जे समस्या छै से सुनता आ निदान करता। ई हमर बड़ भाय छथि, बुझलियै ने। आ हमरा आरके बहुत पहिलेसँ जान पहचान आओर व्यवस्थित आदमी छथि। इएह दुआरे हम जतेक ग्रामवासी छी एतऽसँ परबत्ती तक सब आदमी हिनका हमसब सपोर्ट करबै। धन्यवाद। जनताके केना आशीर्वाद जे ये से देख रहल छी? देखियौ, हम तऽ नियंत्रण घुमि रहल छी जे अहूँके चैनलके माध्यमसँ अहूँ सब देख रहल छी, अहूँ घुमली हँ सब जगहसँ। हमरा डोर टू डोर जे आशीर्वाद मिल रहल अइ, लोग एक ही चीज कहि रहल छै जे डिप्टी मेयरके पदपर अहाँसँ अच्छा उम्मीदवार कोइ होइते नहि छै। खैर खड़ा छथि बहुत लोग, लेकिन राजनीतिक परिदृश्य नहि रहलनि हँ। जनताके जे मूल समस्या छै ओकरा बारेमे जे लोग भी खड़ा छै हुनका जानकारी नहि छै कि गाँव जे अभी जुटलैए नया 4 गो 5 गो, जे हुनका जे मूल समस्या की चीजके छै अभी हुनका सबके एहि सब चीजके था। हमरा सब तऽ मुखिया रहलियै, एहि सब चीजके बारेमे जानै छियै। 12 बजे रातिमे दुःख दर्दमे रहली, मुखिया रही, समाज सेवा हमरा सबके धर्म अइ, ओहि धर्मके अनुसार ओहि सेवाके भावसँ हमसब एलहुँ। दोसर बात कि एहि सप्ताह गाममे जे पंचायत पहिले छलै, नगर निगम बनलै, नगरके 11 नम्बर 12 नम्बर वार्ड छै। एहि एतऽके जनताके युवाके हम धन्यवाद दै छियनि। हम ऋणी भऽ गेलहुँ। हारी जीती अलग चीज छै, जे सम्मान आ जे व्यवहार हमरा एतऽ भेटल हँ, एहि ऋणके हम कहिया उतारब, इएह ठाकुर जीसँ हम कल्पना कऽ रहल छी कि हमरो समस्या जेना हिनको सबके ऋण हम अवश्य उतारि सकी। आ जेना अपनेके हर वार्डमे आशीर्वाद यात्रामे जे घुमि रहल छै तऽ कतेक जनतासँ केना की समस्या देख रहल? देखियौ, सबसँ मूलभूत समस्या हमरा सब तऽ ग्रामसँ जुड़ल आदमी छियै, जानि रहल छी बहुत जगह अहाँके रोड नालाके समस्या छै, पानी बहावके समस्या छै, बहुत गरीब आदमीके आवास नहि भेटलै, बहुत तरहके बात छलै। हमहूँ सब जानै छलियै जे पहिले सेख डाटा पर मिलै छलै, सेख डाटा किनको घर पर बनि गेल, बहुत सारा लोग छुटि जाइ छलाह ओहिमे। आब जब नगर निगम बनतै तऽ एहि सब चीज पर बहुत सारा गरीब आदमीके राशनो कार्ड नहि छै। एहि सब मुख्य बिन्दु जे छै ग्रामके, एहि पर हमरा सबके फोकस रहतै आ पहिला चरणमे हमसब एहि बिन्दु पर काम करबै। आ जेनाकि बाबू सिंह हमेशा कहै छथि जे स्वच्छ मधुबनी हिनकर पहिल जे छनि आ से मूलभूत जे छै से तऽ रहबे टा करतै, ओ समस्याके समाधान हेबे टा करतै, लेकिन स्वच्छ हिनकर जे छनि से मधुबनी एगो सपना छनि जे डिप्टी मेयर बनिकऽ हम आबी तऽ स्वच्छ मधुबनी बनाबी। आओर स्वच्छ मधुबनीमे ही कहि सकै छै जे अगर मधुबनी स्वच्छ बनि जाय तऽ बीमारीके जे छै से बहुत हद तक खतम भऽ जेतै। आ केना देख रहल छियै जे बाबू सिंह अगर डिप्टी मेयर बनै छथिन तऽ अपनेके जे वार्डमे जे छै से समस्या जे छै से ई समाधान करथिन? हमसब बहुत आदमीके चुनलहुँ, बहुत आदमीके वोट देलियै, बहुत आदमीके देखलियै, केओ नहि हमरा सबके ओहन नजरि आयल। आ जेनाकि देख रहल छियै जे जनता सब जे छथिन से हिनका पूरा तन मनसँ जे छथिन से साथ दऽ रहल छथिन आओर अपन अपन मतके जे छै से वादा कऽ रहल छथिन। आ एहिना हिनका आशीर्वाद यात्रा चलि रहल अइ। आ जे अहाँ समस्त जे छै से नेक्स्ट एपिसोडमे जे छै से देखब। आ फेर जनता सबके जे देख सकै छियै उत्साह जे आइ हल्का अहाँ झलक देखलियै जे अखन ओ नहि नॉमिनेशन भेलै, नहि अखन ओहि तरहसँ उतरलथि हेँ चुनावमे, जनता सब पूरा सपोर्ट दऽ रहल छथिन। पुनः जे छै से फेर देखऽके छै, एक वार्डके बात नहि छै, फेर दोसर वार्डमे देखब जे जनता सब कतेक हिनका साथ दऽ रहल छथिन।